लोक के देखियौ जे बाप पढ़बै वला रहै छै ने से 1.5 साल के बच्चा होइ छै तखने स्कूल में डालि दै छै। ये बुझलियै? अहाँके बस चले ने तऽ अहाँ तऽ कोइखे में जे छै एडमिशन करवा हँ, दियौ। कोइखे मे बुझलियै एडमिशन ने करा हैं? देबै। अखन जे छै डेढ़ हमरा साल के बस बच्चा जे करिए छै देतियै। पढ़तै पढ़ि लिख कऽ अखने से पढ़ा दियौ नवाब बनतै हैं? नहि तऽ कलेक्टर अहीं बनतै। एना बनतै जेने अहाँ छियै ने जुआ खेलै वला तेहने। हँ जी बौआ रौ नहि देतौ तोरा मुँहके नहि ताक अपन पेट से पहिले बारा खाना नहि नहि खोलिए से फालतू के आइए एकटा बात बता तऽ हम जखन अबै छी तऽ हमरा सुख चैनसँ खाए दिअ बुझली हँ हैं? सुख चैन से तखन खाए देब जखन अहाँ कमा कऽ आनि कऽ देबै तखन। हँ कमा कऽ ई एते जे बाप जे हमर केने जे छै से कैला केने छै बैस कऽ खेबै बुझलियै अहाँके जे हैं? बाप केने यऽ हमर अहूँके बेटो बैस बेटा कऽ यऽ खेतै। अच्छा हँ अहाँ की करबै अपना बेटा ले से सोचै ले छियै ले, ठूस। कखनो? आ फेर देखियौ तऽ एकटा रोटी दै छियै। हे तऽ खाइया अहीं जकाँ खाइया ओ एकटा बुझलियै रोटी ने नहि दियौ मुँहमे। नहि नहि देखियौ फेर मोन किया छै। हँ तऽ कथी लए जेबो करै छौ जेबो कथी लए करै छौ? हँ ए सब्जी नहि नीक छै बुझलियै एकरा चाही हँ। पनीर बाप जकाँ। हँ बाप जकाँ बापे जकाँ बनी हन बौआ रो बापे जकाँ। ए हो गया तू जो नाक कान एतऽ से, काटि कऽ एतऽ हमर से जो रहि गेल। बुझला हँ? हैं? रे जो रे माय लगमे। नाक कान कटा गेलै। ओते हमर बहिन सबके बियाह भेलै कतेक सुन्दर बर छै केहन सुन्दर घर छै केहन सुन्दर सर सब छै आ हमरा कपारमे केहन बजर खसुआ सटल से नहि कहि कऽ तोरा जिनाइ चालि हराम से कऽ देलक। तोरा चालि से गे मौगिया बुझले चालि हैं? से हमर चालि तऽ बड़ छुछुन्नर वाला छै ने देखै छौ नहि हे छियै? की? तोहर जकाँ भरि दिन जखन हम छुछुआइत रहै जखन छियै। घर में आबी तऽ घर वाला के जे छै डेंगबैत रहै छै जेना माल जाल के डेंगबै छै हँ। तेना घर वाला के तू डेंगबै छै। डेंगाबै छौ हैं? तोरा हमरो डंगैतियौ ने तऽ कहिया ने सही कऽ देतियौ मनसा बुझलहुँ? गई। लेकिन कह जे हमरे एहन मौगी छौ जे बर्दाश्त केने छौ। तोरा एहन मौगी छै जे हमरा एहन मर्दावा छौ भोला गाय बाप रे, बड़ बुझले भोला, जे बड़ एते जे छै भोला। कहै छै तैयो हम किछु नहि कहै छियौ किछु बुझले नहि कहै छौ। दूटा बात कहि दै छियौ आब ओहो नहि कहबो तऽ इसके मतलब भऽ जायब हम जे छै एकदम आब की बेकार भऽ कहबो जायब। लोक लग हाथ पसरा पसरा देलहुँ भीख मंगा देलहुँ लोकसँ तऽ आब की कहबो? हँ नहि कमेबै नहि कमेबै तऽ बैस कऽ कतऽसँ खेबै खेबही? बैस कऽ खेबै कतऽसँ बैस कऽ तोरा खेबही? नैहर से लेबै हमर बुझले नैहर के लोक जमीन आइ जायदाद आइ बेचबै तक ढारि बुझले देतौ नैहर के लोक बुझलहुँ? गई चलि जाओ घर में चल नहि जा घर में एते बैसब। तऽ कथी हमरा खेबै? हँ तोरा हैं? खेबो एते बैसब। हँ तऽ खा ले ना हमरा खा ले हमरा हैं साग सब्जी तऽ भेटे नहि छौ खाना तऽ भेटे नहि छौ तऽ घरे वाला के खेबै? भेटै नहि छौ। हैं? जखन ओकरा ताश खेले के ओतऽ फुर्सत होइ छै पेट में आगि लागै छै तऽ तुरंत अंगना के खाइ लै सीधा सीधा आबि नहि खाइ तऽ अंगना में नहि जइयै आ भरि अंगना दिन में लोक नहि जइयै कनि भीख मांगि कऽ चेहरा खइयै। नहि देखै छै रोइयाँ नहि हैं? देखै छै कतऽ गेलै नहि गेलै। भीख मांगि कऽ खइयै अंगना में नहि एबै तऽ जो ने हर तोरा से तऽ भीख मंगा बुझल जे भीख मांगि कऽ आनै छै अपन बाल बच्चा के सही से करै छै राखै छै पालन पोषण। गे आ तू मौगिया की करै बड़ छी? बजला हँ? ले खाना खो अपन बेटा के पकड़ आ फेरो खाना फेके तऽ फेर राति से नहि देबो मनसा के बना ले ने अपन खाना राख ठीक छै ने नहीं तऽ फेंक राति देबो। से नहि देबो बना ले कऽ। अपन बेटा के पकड़ बुझले ने हैं? देखै छियै सब देखै तांडव छियै के नाटक कर जे मनसा छै के। तू, बुझला ने सब तांडव नहि तांडव हम करै छी आ चुप न मारबो तोरो बुझल हरान कऽ देलहुँ। पता नहि कहिया दिन दुनिया फिरतै जे कमाए शौख लगैया गई शौख लेबा के लगैया। छै तऽ ले हैया आबि गेलै जो रे बाबा लगमे जो। हमरा लगमे ई रहै छै रहै है आब आ तऽ हाँ तऽ कहियो ले लेबहक आबे। तखन ने हैं? आबे। कहियो लेबहक तखन ने रहतऽ। हँ रे बना दी हरदम रखने रही आ बताबऽ जेहन तू तऽ, छै। सुखायल रोटी दै छै हैं? हँ। मालो जाल के जे छै आइ काल्हि नीक नुकु दै छै ओ हैं? मटर पनीर खेबही? शौख जरि गेल हमर शौख जरि बौआ। गेल बुझला। ओहो न रुपैआ अयला पर नीक लगै कमौला पर। ए बुढ़वा कते करे जा जीतै आइ तोहर बाप और तू कैला कमेल हैं? तोरा लेल। हमरे लेल ने? हँ हँ हैं? तोरे लेल एकरे लेल ने हैं? रे। हौ, जमीन जायदाद बेचो के खेबै ने तैयो इहो खेतै हैं? जते हमर बाप ने अरजलकै तते हम अरजलियै आ हमरो से तऽ कनि ज्यादा अरज कि हमरो तऽ सएह खाली लाज लगा देथिन। हाँ, देखो, सएह देखो। लाज लगा देथिन। देखै छथिन खेनाइ देलियै हँ ते भनसा कुन सुबह हाँ ये निकम्मा के ना नहीं नीक लगे है मेहनत देखबै से छी कमेतै तब ने। देखबै छी हैं? पता हम नहि ओहिमे केना छोड़ि देलियै ओहिमे कोइ कथी खराब छोड़ छै दै छियै हम राति नहि खायल बनेबै रोटी खेनाइ छै, खेनाइ हैं? भाँटा के सब्जी हैं? भाँटा के पूछै छै हौ हैं? हँ आनि भाँटा कऽ के दै छै पूछै ने छै कते खरीद खरीद कऽ ए केना केना हम काल्हि के साँझ में गेल रहियै तऽ खरीद के आनने रहियै जानी हौ तऽ से तोरा ई किछु नहि बुझै और छी नहि कि भेटै बाबू छौ, कहाँ हैं? से अनलहक केना अनलहक कनि केना कटहर लऽ अबितै कहियो कोबी लऽ अबितै हैं? तऽ मौगिया जे बनबै छै से एक हफ्ते बनाबै अपना छै। हाथ में की भेल छै मेहंदी लगेने हमरा जे कहै छी तऽ तोरा संग अपना ठीक हम छौ। तऽ बुझाइ आइ तक देखनुहू नहि हेबै अपना मन से तू कुछ आनने हेबै। हाँ आनि देबो लाबऽ लाबऽ 500 रुपया आइ मटर पनीर लऽ कऽ अबै छी। पैसा हम देबै तब आनतै। आब देख। जकरा लग जाइ छी दैहो रुपैआ। छोड़ ए, दे छौड़ा छौड़ा मर्दावा कोनो लग खेलै खेनाइ छै। पिनाइ नहि बनेबै ठीक छै ने नहि बनेबै। रोज के तऽ अहाँके ड्रामा इएह नहि रहै तऽ कि नहि बनेबै आ बनाइए दै से छियै कहत ने कथी ले नहि बनेबै तू नहि तखन जा तक कमाए के कतम तक नहि तऽ बना देखै छ ठीक देखै छ कहै हो नहि दौ ठीके कहै हो ई तऽ हम कहिया से कहै छौ आइ मुँह बोलल बोलल को हम खुद सब बना तोहर चाइल छ हैं सब तोहर चाइल छ हम बुझै छ सब एगो बच्चो कहीं तो किछु दै छै ओ कपड़ा ये लत्ता किछु हुनका दै छै हँ रे से आब होइ तऽ छै। मार मार एगो मार, नंबर तू होतै हमरे मार, पढ़तै बाप के लिखतै नहि सोचै छियै एकरा बारेमे बाप लही, बाप हम जाइ छी चौक पर। हम चौक पर जाइ छी। ए चल ताश खेलियै।